हम मिथिला संस्कार चैनल पर अपने सबके स्वागत करै छी। श्यामा झा हम बरसी के साथ युवती के जे भऽ रहल है वार्तालाप से अपने सबके दोहा सुनाबै छी, से सुनू। एक ठमन बरसी जहन गेलखिन हँ तऽ देखै छथिन 4टा सखी पानि भरै छथिन। ओ हुनका भांग खा के मन छनि तऽ ओ कहै छथिन हुनका, से सुनू। बच्ची अन्न पिया गहागट। पहिल बरसी पहिल सखी जे छथिन से कहै छथिन कि नया इनार के झिलमिल पानी परी परी बाल्टीन के ठठ, हम भरे तुम पिए मुसाफिर यही गहागट, बच्ची एने गहागट, बच्ची अन्न पिया गहागट। दोसर सखी कहै छथिन नया गहूम के नया आटा परी घियन के ठठ, हम बेले तुम खाए मुसाफिर यही गहागट, मुसाफिर यही गहागट, बच्चे अन्न पिया गहागट। तेसर मुसाफिर कहै छथिन कि तेसर सखी कहै छथिन कि से सुनू। नया पलंग पर पड़े तोशक पड़े तकियन के ठठ, हम सोयब तुम सोए मुसाफिर यही गहागट, बच्चे एना गहागट, बच्चे आन पिया गहागट। चारिम सखी रहथिन से बड़ी सयानी रहथिन आ बहुत बुझथिन बात के। उ कहै छथिन से सुनू। हरी गाछ के झिलमिल पत्ता परी मरीच के ठठ, हम पीसे तुम खाए मुसाफिर यही गहागट के बच्ची यही गहागट, बच्चे आन पिया गहागट, बच्चे आन पिया गहागट। ई एकटा फकरा भऽ गेल। एकटा फकरा और सुनू, एकटा दोहा और सुनू। आम फड़े है लदा लदी कहीं डाढ़ टूट न जाए, सिकी सन धनी पातर फूल भरी आन न खाए, हम मरे छी शरम से कहीं कमर टूट न जाए। तऽ युवती कहै छथिन आम फड़ेला लदा लदी कहीं डाढ़ी टूट न जाए, चरू पिया निधोक ऊपर भगवान हेता सहाय। अब दोसर दोहा सुनू। कुसुम तोरे कुसुमाती कुसुमा लत्ते फत, तोहर हमर बियाही होइते कुसुमा ऊपर लगबतियो छत। युवती कहै छथिन पान खाए चकाचकी मुँह परबा लागल व्रत, हमर पिया तो रहिते तऽ सोना मरबतियो केस। ई दोहा अपने सबके केहन लागल से हमरा सब्सक्राइब करब। जय मिथिला, जय भोला बाबा। एहि वीडियो में इएह अइ।